स्वागत है अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉग में। तो आइ छियै माँ के द्वादशा, तो द्वादशा के भोज भऽ रहल छै। तखन देख रहल छियै किछु लेडीज सब छथिन, ओ पारस लऽ रहल छथिन। मेन स्त्रीगण सबके जे पारस लेबाक छलै ओ सब लऽ लेने छलखिन, बस 4-5 आदमी बचल छलखिन से अखन ले लेलखिन। ओ अपने गाँवके छियै, अपने घर लोका छथिन, तो ओ सब लऽ रहल छथिन। आ अखन हम आबि गेलहुँ हम जतऽ हलुवाइ सब खाना जे अङ्गनामे बनबै छथिन ओतऽ। तऽ ईसब गरमा गरम आब पूरी छानि रहल छथिन। तऽ बस 4-5 आदमी पारस लऽ रहल छथिन, बाँकी सब लऽ लेने छलखिन पहिलैये, तऽ अहाँ सबके नहि देखा पेलहुँ। ई मेन हलुवाइ छथिन, तऽ लगैए पैसा अपन दऽ रहल छथिन लेबर सबके जे सब बनबै छै। तऽ ओ जे पहिलुक तौरमे जे बैसल पारस लै लए आयल छलखिन ओ सब हम नहि देखा पेलहुँ, हम कतहु चलि गेल छलहुँ हँ। तऽ बस किछु आदमी बचल छलखिन तऽ ओ सब दलानपर लऽ रहल छथिन आओर किछु आदमी अङ्गनोमे लै छथिन। तऽ आब किछु देरमे 5-7 मिनटमे आब जन सबके बिझो भऽ जेतै तऽ ओ सब एथिन। तऽ ओहि दुआरे गरमा गरम अखन पूरी बनि रहल छै, कियाकि पूरी गरमे गरम नीक लगै छै। ओना खाना तऽ हमरा पर्सनली सबटा जे भी खाना हुए गरमे नीक लगैए, ठण्डा किछु नीके नहि लगैए। लेकिन भोज भातमे पूरी लोक गरमा गरम बनै छै तऽ बढ़िआँ रहै छै। तखन बननाइ शुरू भऽ गेलै हँ, तऽ 10 मिनटमे आबि जेथिन, ओ सब बैस रहथिन तऽ खेनाइ शुरू भऽ जेतै। देखियौ खेनाइ भऽ गेल छै शुरू, आबि गेल छथिन। तऽ हम सब किछु परसि देलियै हँ। आब सोचलियै कनि अहाँ सब लए वीडियो सेहो बना ली। रसगुल्ला लालमोहन सब चलि रहल छै। रसगुल्ला लालमोहन सब तऽ अहाँके लास्टेमे चलै छै, अहाँ सबके पता एक बाद दही पड़तै। पूरी सब्जी अहाँके पनीरके सब्जी, रायता, इएह सब अहाँके अचार, अचार, इएह सब छै इसका खानामे। दही खाना ई सब खा रहल छथिन। तऽ चलू अहाँ सब वीडियोमे देखियौ। बढ़िया छै बनल। विक्रम मनी जाय जाय हेतै। ग्रामीण सब खाना खा लेलथि हँ। तऽ आब बारिक सब जे छलखिन हँ, बारिक सब खाना खा रहल छै। घरेके लोक सब छथिन सब, और बारिक सब। ओहिके बाद हमसब 2-4-5 आदमी सब हमसब खा लेबै। अच्छा ओ ना गलती भेलै जब अहाँ 5000 लीची आ 2000 ओ जे छै से जेना 1100 रुपैआ किछु देने छलै ओकरा पंडित को देने छलियै किलो लेलकै। जेन्यून आ पंडित छै एगो बेरमा मरे कि कोई 7 विषय शास्त्र खो खो कोनो बात नहीं जी खा। तो सब बारीक सब बहुत ज़्यादा मेहनत केलथि हँ, तो सब आराम से खा रहल छथि। हमर बाबा छथिन तो बाबा के सो 2टा कहलियनि रसगुल्ला लिअ तो 2टा लऽ रहल छथिन। तो ओनाहियो देख रहल छियै सब बैसल छथि, तो सब हिनका सबके 5-7 मिनटमे भऽ जेतै खेनाइ। तो ओहिके बाद अपने घरके हमसब 5-6 आदमी बचल छियै, तो हमसब खाना खेबै। तो चलू अहाँ सबके अगर वीडियो हमर ई नीक लागल हुए तो अहाँ सब चैनलके सब्सक्राइब करबै, वीडियोके ज़्यादासँ ज़्यादा लाइक करबै। तो देख रहल छियै बाबा तमसाइत छथिन, हम कहलियै 2टा आओर लिअ, तऽ कहै छथिन नहि आब नहि लेबो, मारबो करबो आब नहि दे। तऽ ई देख रहल छै अजीत यऽ, तऽ देने जा रहल छै। तऽ चलू जवारवला भोजमे अहाँ सबसँ मिलब।